नहि रुकि सकै छी। नहि, बड़ चलाक बाउ बा छै क्या? हाँ, तू सही वहाँ से दियौ, हमरा ओहिसँ कोनो मतलब नहीं। रुकू ना यौ, अहाँ जे लेबै से देब यौ, रुकू ना यौ। सूद के ठेक दिया हमको, सूद के ठेक दिया। आय, हमको कुछ नहीं दिया, सूद के ठेक दिया। कथी लेबै यौ पाहुन? बाप का अलुआ कोट पलंग से क्या होता है? वो किसको नहीं दिया? कोट पलंग सबके देता है। कहे के मतलब की आय, आय, तो सोना के चैन से चाहते हैं, फुसला ले, फुसला ले, हम फुसला ले वाले नहीं। हम अपना गांव चलते हैं, हम नहीं विदा चलेंगे। रुकू ना यौ, जे कहबै से देब यौ, रुकू ना यौ। नहीं रुकेंगे। देखने दीजिए। अरे नाक कान कटेगा आपको, हमारा नहीं। नीलाम कऽ दिया हमारी इज्जत प्रतिष्ठा। जे लेबै से देब यौ, रुकू ना यौ पाहुन। हाँ, क्या दीजिएगा? आए, झूठे के कह लेते हैं और कुछ देते नहीं है। अरे से कहबै से तऽ मतलब रुकू ना, कथी ला भागै छी तऽ कहबै तब ना। नहीं, हम अपना गांव जाएंगे, हम नहीं विदा नहीं करेंगे। यौ मेहमान यौ, रुकू ना यौ। नहीं। ए, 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 यौ रुकू ना यौ। नहीं। देखियौ यौ मेहमान, ए हे, कथी ला रुसल जाइ छी कनि यौ? रुकू ना। कथी ला रुसल जाइ छी? आँय, अहाँ सब कोनो बात नहि। बाप रे, रुकू रुकू मेहमान, बैसू। की बैसू? बैसू। की बैसू? बैसू। की बैसू? कमा देली। बड़ चौसठ तोरा अहाँ सब चाहै छियै फ्री मे अपना बहिन के बियाह कऽ दू। आँय, की यौ बोलै तऽ छियै? की नहि देली बहिन? हमरा देबे कथी केली। नहि आइयो, आँय। कपड़ा लत्ता देबे केली, बीत बर्तन देबे केली, गला में चैन देबे केली, कोच पलंग देबे केली, एसी फ्रिज गोदरेज सब देबे केली, आँय, पंखा देबे केली गर्मी के समय। है तो उ किया हमरा रुसल छी? दिया है, उ तो अपना बहिन के दिया है ना। अरे तऽ हमरा बहिन नहि। के देली तऽ अहें के ने भेलै? अहें के ने देली? नहीं, हमरा ई अलग से चाही। कथी चाही? अलग से चाही। अलग से दिए। हमन डिमांड पूरा करबै तऽ ठीक छै, अहाँ बेटी के विदागरी कऽ के लऽ जेबै, आ नहि डिमांड पूरा करबै तऽ हिनका बेटी के हम एतै छोड़ि बाप के हलुआ भुसवा बाजैया एते सवाल। यौ, कथी डिमांड अहाँके करतै जे हमरा देखलियौ सब साला साहेब, केना हमरा बाबूजी कहै छथिन। सही ना कहि रहल? एते दौड़ेलियै हन, पूरा गांव चौहद्दी जे घुमेलियै हन, लोक सब देखते तऽ की कहतै? गाँव घर के लोग की केना नहि कहतै? दौड़ो, केना नहि दौड़ो? हमरा नहि शौक यऽ कि हम फिल्म देखी टीवी में, आय। टीवी में? हाँ। यौ, तऽ टीवी में फिल्म किया नहि देखब? देखे ला अहाँके कोई मना केलक? हँ तऽ नहीं, हमरा शौक यऽ कि भित्ति में साटे वाला हमरा टीवी चाही। भित्ति में साटे वाला टीवी? हाँ। देखियौ, एते सामान देली तऽ नहि संतुष्ट भेलियै? संतोष नहि भेल एते सामान देली तऽ? नहीं, हमरा चाही बड़का बड़का वीडियो देखेतै से वाला टीवी चाही। बुझियौ। यौ, कहीं शौक रहलै आदमी के, बाप सन्नी रे बाप। देओल जे गदर फिल्म में कल उखाड़ के जे धांस दै कन गुंडा के, हाँ। उ वाला हम फिल्म देखब हम बढ़िया से। बुझियौ, देखो आब दीप हाँ? वही आब कतौ ई देवाल में जे साटै है से टीवी खोज रहल है। उ टीवी खातिर पूरा गांव घुमेलकन आ पूरा मेन रोड पर दौड़ेलकै हन। की चाहै छियै, देबै? आय, आ नहि देबै तऽ हैया लिअ, देखी बात के। यौ रुको ना, हे हे भैया, यौ रुकू ना। रुकै वाला हम बुझै छियै यहाँ तब हम डिमांड नहि। अरे देबै देबै नहि। अरे यौ, टीवी लए चाही अहाँके? टीवी दे दौड़े दौड़े मारि देलियै। देबै। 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 आब की करबै? अहाँ नाक कान कटाबै पर लागल छी तऽ जे कहबै से हमरा दै पड़तै ना। हाँ। बाप रे। ठीक छै, तब हम लऽ जायब अहाँ बहिनके विदागी कखी तब लऽ जायब। ठीक है, चलू चलू तऽ घर चलू। अहाँ यमुना से यमुना बाजार जाउ आ टीवी खरीदने आउ, भीती में साटे वाला। जाउ अहाँ, हम बाबू? जाइ छियै बाबूजी साथ। हम जाइया दे आब टीवी खरीदने आइया। हाँ। ठीक है, ये हाँ, ले जाओ, मेहमान के लऽ जाओ घर ठीक में। है। घर लऽ जाओ, हम जाइ छियै हमरे से हमरे बाजार। एहि के रास्ता है। हम खरीदने हाँ, हाँ, एतऽ इधर रास्ता दो है, रास्ता है, चल। चलो, एतऽ रास्ता जाओ। है। जाओ, निकल जाओ, हम आबै छी बाजार से टीवी लऽ के। तोरी भाई, केहन मेहमान मा है कनाइ, एकटा टीवी खातिर एते हमरा दौड़ेलक। आब की करबै? जहाँ से नहि होतै तहाँ से तऽ ओकरा खरीद के हमरा दही पड़तै। जाइ छै बाजार आ टीवी वाला शोरूम में से एकटा टीवी आनि दै छै मेहमान के। मैं चूड़ी फोड़ लूंगी, फोड़ लूंगी। ये दाइ ये, ये कथी ला अहाँ चूड़ी फोड़ै छियै? आँय? पोछला अपन मांग के सिंदूर आनै छियै। बच्चा छी, मांग के सिंदूर केना केना पोछबै? रातिमे कते सुन्दर बियाह शादी भेलै हन, से तमसा गेलखिन हन बजा के बाबूजी अहाँ के लाबे ला भौजी गेलखिन हन आबे के चौक चौराहा पर बुले चलि गेलखिन हाँ। नहीं भौजी हमरा छोड़ के चल गेल अरे नहीं जेतै एना केना आब बियाह कऽ लेलकै हन आब उ केना चलि जेतै बाप रे बाप आइ क्या चलू चलू पाहुन अहाँ तऽ गोस्सा रहै छी चौबीसो घंटा यौ पाहुन यौ अहाँ कैला भऽ गेल केना ढकेल देलक हमरा पाहुन कहाँ ढकलियै आराम से बैठैलियै आया हमर बैसू पाहुन बैसू बैसू ठीक से बैसू ये दीदी कथी बैसू पूरा गाँव में तऽ दौड़बैत दौड़बैत मारि देलक पाहुन हमरा सबके पूरा गांव में दौड़बैत दौड़बैत आब पूरा गांव में शोर भऽ गेल कि फन्ना के बेटी के जे छै बियाह भऽ गेलै राति में बड़ छोड़का भाई बड़ छोड़का पाहुन यौ कैला अहाँ एना करै छी आँय आँय नहि पसंद छल हमर नोने तऽ नहि करतियै एना कैला तमसाइ छी भऽ गेल ए, केना नहीं तमसाओ ये सब सूद के हमको ठक लिया आँय? ठकि लेला कोनो चीज नहीं दिया नहीं हाथ में घड़ी दिया नहीं एगो हमारा मन मनपसंद सामान दिया एकोटा कोनो चीज दिया कौन सामान नहीं दलू ना कौन नहीं दलू सब चीज अपना भरम दैये बात आपका बाजे लास्ट बताइएगा ये दी जाएंगे ये होगा यौ नेमान कैला गोस्सा अपना छी बेटी जमा के की नहीं देता है लोग आँय? दै के अंत नहीं छै की करबै तैयो ना देखियौ कोइ छै अथी होइ छै। बेटी वाला कतबो दै छै ने बेटा वाला के तऽ मोन नहि भरै छै एगो ने एगो इल्जाम लगैबते रहै छै कि हमरा ई नहि देलक ऊ नहि देलक नहीं दीदी एकरा सबके हम पाहुन कहने खाना ले के छलियै अबै छियै। पाहुन ठीक से बैठू खाना ले के अबै छी लाउ लाउ खाना हैया छै भरि रास्ता तंग कऽ दौ दोगो बैके दोगो तंग बैके क्या अरे दला सौंसे शोर भऽ गेलै हमहूँ सब दौड़ल ई एलियै की कहते लोग सब नमान की कहि रहल छै यौ पाहुन दोसर यौ के पाहुन जूता सामान खोलियौ ना खाना खा लिअ ना हम नहीं खाएब यौ पाहुन नहीं खाएब खा लिअ ना पाहुन अरे अहाँ कथी ला रूसल छी अहाँ खोल के बाजू ये जे दीदी। कनिया पूरा भऽ जाए टीवी ला रुसल छलखिन तऽ टीवी लाबे तऽ गेबे कलखिन तऽ लेके आबिते होय अरे यहाँ खा लिअ सार मेहमान, जे खा हाल गेलखिन हन टीवी लाबे अहाँ खाउ ना ताले खाउ लाउ लाउ खाना लाउ एने लिअ दीदी लिअ हम पानी ले लेब छी लाउ मेहमान जी नीक से बैठू नीक से रुकि जा बैठू जूता साइड कऽ दै छी कऽ लिअ आ, दाइ खाना तऽ हम नहीं खाएब जे बात यऽ हे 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 नहीं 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 नहीं, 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 खाउ, हम खाना नहीं खाउ। खाएब ए कनिए खा लिअ। नहीं हमरा कनिए खाना तऽ खा जब तक हमरा भित्ति में साटे वाला टीवी नहीं एतै तब तक हम खाना नहीं खाएब। अरे जे कहलियै। साटे वाला टीवी एलसीडी ना अहाँ के चाही अहाँ। अहाँ के उ एलसीडी हम रिक्स लै छी बौआ लबैत हेती अहाँ के एलसीडी मिल जाता ले खाउ अहाँ रिक्स लै छियै हम रिक्स लै छी कि टीवी अहाँ के जे छै आया दीदी बाबूजी, हिनकर आगुए में गेलखिन लाबे ला जहन सब गैछे लेल छथिन तऽ दऽ देथिन कोन 10,000 कर्जा और हिनका भऽ जेतै जे कहलकै से तऽ गेलै आनै लए लाबे आब कथी पर नहि की विश्वास कहै छै ठीक छै ई सब एहि घर के नहि ने छथिन बगल के अरे छथिन हम ना बगल ले के छियै चचेरी बगल- पुतहु लगबन हुनकर आ बगल के छथिन तें हिनका सबके बातो मानि लै छै हाँ कहै नहि तऽ हम बात नहि मानतियै एहि घर के आदमी रहती कोई अच्छा खाओ खाओ हम सब कहै छी ना एतै टीवी ई की देलक हन ई हमरा? टमाटर के चटनी छै पाहुन आ ई जे छै सब्जी छै आ ई जे छै कहलकै पाहुन के आलू के चोखा बड पसंद छै चोखा बनवा देलियै कहलियै कनिया के बना दे हाँ एहि पर दूगो तरुआ छानि दैते तिलकोर के सही में यौ परोड़ के पाहुन कथी तरुआ छनवा बघरुआ छनवा तऽ भोरे से दौड़बैत दौड़बैत पूरा गाँव मारि देलहुँ हमरा सबके कहै छै कनिया मनिया सब छलै हमसब तऽ बगलके आदमी छै हमसब की जाने गेलियै खा लिअ जे छै से अहाँ खा लिअ यौ आब अहाँके इहो तऽ अपने घर भेल आँय कहै छै रिश्ता जहने जुड़ि जाइ छै तऽ आदमीके जे छै सब चीज अपना भऽ जाइ छै खूब खाओ यो दुल्हा खूब मोटाओ यो दुल्हा खूब खाओ यो दुल्हा खूब मोटाओ यो दुल्हा अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो दुल्हा अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो दुल्हा आके बहिनी पूछत भैया चटकल छिकिया अहाँके बहिनी पूछत भैया दूबर छिकिया अपन सरहज के नाम नहीं हसाबियो दुल्हा अपन सासुर के नाम नहीं हसाबियो दुल्हा खूब खाओ यो दुल्हा खूब मोटाओ यो दुल्हा खूब खाओ यो दुल्हा खूब मोटाओ यो दुल्हा अहाँके अम्मा पूछत बेटा दूबर छिकिया अहाँके अम्मा पूछत बेटा दूबर छिकिया अपन सासू जी के नाम नहीं हसाबियो दुल्हा अपन सासुर जी के नाम नहीं हसाबियो दुल्हा खूब खाओ यो दुल्हा, खूब मोटाओ यो दुल्हा, खूब खाओ यो दुल्हा, खूब मोटाओ। कनिया ये कनिया और भात दियौ पाहुन के, राति नहि खेलखिन तऽ तमसा गेल छलखिन। कनिया और दियौ, ओन जेतै पेट में सबटा गुस्सा दूर भऽ जेतै। हाँ, हाँ। और खा लिया ने कनी, राति में भूखले छलू से। पानी ढारि दियौ, पानी ढारि दियौ। खा लिया, खा लिया। देखो टीवी एतै कि नहि? अरे आबै छै आबै, तऽ फोन आबै, केलखिन पानी छै पी कि अबै छी भौजी अरे लेने हम। टीवी एतै कि टीवी आ गेलै? आ गेलै टीवी, लिया। आबि गेलै। भित्ती में साटे वाला कहलिए छा टीवी लावे, देखियो आनि देली। देख लियौ। लिया आब की भित्ती में चाहै साटे छियै? वाला। अरे एलो। आँय? खा लिअ, खा लिअ पहिले। खा लिअ यौ, ना। कहै छै भले हम सब गरीब परिवार के छी, का? लेकिन जुबान के पक्का आदमी हम सब छियै, जे गछै छै ओ पूरा कऽ दै छियै, बुझलियै? तऽ आँय? एगो टीवी खातिर एते हमरा घिना यौ देलक। बौआ की कहै गेल अभी टीवी लऽ के आबै छलै रास्ता में तऽ सब कहै छलै की भेलै मेहमान, कथी ला रुसि गेलै यौ, कथी ला मेहमान अहाँके रुसि गेल यौ? बुझियौ। सब दूसरे छल हमर रास्ता में। यौ बौआ, वएह बात हम सब सुनलियै हन तऽ एलियै, बुझलियै? आँय? यौ घिनमा बाप। घिन कऽ देलखुन पाहुन, मगर तनका तनका बात लागी एते एकटा चीज तऽ मेहमान देबे होइ है, केलकै। कर कुटुम्ब होइ कि बेटी वाला के इज्जत समझै है, ओकर लाज रखै है, पाग बचाबै है। आ ई तऽ एक नंबर के घिनौना घिना देलक। बाबू। हाँ। तू खेल ह? हम तऽ खेबे करब। तू तऽ आओर अन्हरायल रहै छ। की करिए, टेंशन हमरा भऽ जाइ। टेंशन भऽ तीन जाइ। भैया से नमहा। केना केना कऽ के हम किस्त पर टीवी लेलियै हन, आँय? यौ बौआ, की करबै, साधा लेब। कहली देखिए कनि टीवी बौआ, बौआ लेलखिन है मेहमान। एते कनिया ई सब उठा लिअ। आब जे उठेबै छै, कि जायके सब तैयारी चीज करू भए ना? गेलै हन। आ विदा बिदागरी करू। लगले कऽ दियौ। हाँ, उठू। कऽ दियौ। दाइ उठ गए। कनिया उठू। जा, कनिया कहै छै हे, चलू दाइ। लिया मेहमान, पकड़ू अहाँ अपन अमानत। जे मांग छल अहाँके मांग पूरा भेल, लिया। लिया बुझाइ लिया। छै वएह कनिया ने वएह टीवीए के सूरत लिया। निहारतै। चल गे, चल दे, चल। चल। एहिमे फिल्म चलतै ना? फिल्म में चलतै तऽ कथी चलतै? के रहू नीक। अहाँ जे कहलियै गदर फिल्म देखबै पेट में धंसे वाला, हाँ। ई सब एहिमे चलत, समझलियै? सब फिल्म, जे फिल्म खोजबै से फिल्म एहिमे आयत। हाँ। फेर लऽ बुझलियै? बुझलियै? हे किछु कहबे करत सासुर में कि नहि देलकै, ओ नहि देलकै, ओ नहि बाजबै ना, कहैत रहै छै कतबो दै छै तऽ आब चल। केना बजतै? जे मांग छलै से सब पूरा केलियै हम। ये देलकै तऽ आब कथी देतै? आँय? बाबू से मिलो, बाबू से मिलो। उठ भाइ, उठ। भैया से मिलिए, भैया से। नहीं कर, नहीं कर, नहीं कर तबियत खराब। रे चाटना से हम सीता दाइये रे पोसाली, राम सीता दाइये हे पोसाली, से हो राम चंद्र ले ले जाय, आरे से हो राम चंद्र ले ले जाय, एका कोस गेला ता दुई कोस गेला, राम दुई कोस गेला, तेसर कोस लगल पियास। आब जे कहलियै पाहुन, टीवीए के लेने जेबै कि दाइयो के हाथ पकड़ कऽ? हम कहलियै अहाँ सब आबै छियै तऽ हम धीरे धीरे आब की घर तक पहुंचा। यौ पाहुन, हमर ननद बड़ा सुकुमार है, नीमन से रखबै, बुझलियै? ठीक है, ठीक। कोइ चीज के दिक्कत नहि होय, अहाँ देख रेख करबै। कपारे पर लो जेबै कि गाड़ियो घोड़ा ना अहाँ बोला लितियै? गाड़ी है ना हवे लागल। अच्छा। हाँ, गाड़ी है ओतऽ लागल, चल। अच्छा, ठीक छै। गोर लागै छियनि बाबूजी। नीके रहू, नीके रहू। दूध के उठौना लगा देबै। गोर लागै छियनि। खूब खुशी हम रहू। तोलिस देबै, ई से नहि देबै। हाँ, नीके रहू। मैं गोर लागै छियनि। खुशी रहू, नीक जगह लऽ जइह। हाँ। गाय के। अच्छा। जो जो। भैया, गोर लागै छियनि। खुशी रहू मेहमान, जाओ। जाओ दाइ। जाओ। चलू। नीक से जाओ। चलू। जाओ। आउ। नहि जानू लो आउ। एथिन फेर। कोनो पप्पा बुलाबिते नहि लऽ जायब, गाड़ी है, गाड़ी में बैठबै छी। आ यहाँ सब की टुकुर टुकुर देखै छियै? देखलियै केहन घिनौना मेहमान छलै? जब केलकै तब जे है घिना के जे है टीवी लइए लेलकै। आँय है, एहनो कहूँ मेहमान भेलै? बेटी वाला केतबो सामान दऽ दे, केतबो सामान दऽ दे, तऽ बेटा वाला के कहियो जे ही नहि भरै है। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर मेहमान केलकै ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। हे यौ, दोसरके दान दहेज लऽ के सामान लऽ के अहाँ सबके की होत? अरे अपने कमाउ, अपना कमा के टीवी सीडी जे खरीदे के से अहाँ खरीदू, आ बेटी वाला के एते कलपैयो नहि, बेटी वाला के एते तड़पैयो नहि। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर मेहमान केलकै अहाँ सब कखनो नहि करब।